अगर आप हमारे चैनल मैथिली बैंच पर आए हैं तो लाइक कमेंट सब्सक्राइब और हाँ पूरा फुल वीडियो देखें, बहुत मज़ा आने वाला है इस वीडियो में। चंदा देबी चंदा दिया पड़तो। अरे बहु चंदे लेबे ना। कालर छै, कालर छै। कालर किया बरे। अरे या तऽ चल तऽ कनी घाट छिलियो। ठीक है, ठीक है। आ ई कोदारि ले या कनी घाट छिलियो, चल न ओहिना जगह तगह मार लोग की छेक घाट लेतौ छिलबै? तऽ। आ छठि पाबनि नहि कर दौ। छठि पाबनि करबी? हँ। कथी लगो? आ बौआ गेल जो ने 3 साल भए गेलो विदेशमे, ओकरे कोबला छै। भैया का? हँ। हँ। तऽ कोबला कए देने छलियै। छठि पाबनि कोना कऽ नीके सुखे चलि एतै ने। हँ। तऽ कते लोग आगल पागल भए जाइ छै तऽ छठि पाबनि कोबलै छै ने तऽ नीक भए जाइ छै। कहै छियै कोहुना कऽ चलि एतै बौआ तऽ नीक ने रहत। हग हे। ताहि दुआरे छठि कोबलने छियै। हग हे, एक गोरा के बच्चा नहि छलै ने तऽ छठि करऽ लगलै तऽ भए गेलै गो। हेतै ने, कम शक्ति छै छठिमे। ए, चल ने घाट छील लेबही ने पहिले तऽ छेकल भए जेतै, ओहिठिना नहि कोइ जेतै। है एगो बाबू है, है लोग छठि करैत रहै छै ने बुझलियै, आ भट्टाकार मांगैत रहै छै तऽ हमरो मन हेतै कि हमरो बाबू छठि करितियै। हँ तऽ ताहि दुआरे कबूल ने छलियै यऽ, बौएके कबुला छै, चल ने कोहुना कऽ छील ले आ कर की करबै ओहिठिना। अगर ठकुआ पकेतै ने गा? सब कुछ हेतै, केला घोरो चढ़ै छै, ठकुओ होइ छै, ए केतारियो होइ छै। हँ, एकटा बात बुझै छी, हे नारियलो आर रहै छै, पानि आर नहि निका नारियल आबै की गा? सबसँ बढ़िआँ वाला लाबि देबौ बाजार से, चल ने हैं? आइए हम जायब बाजार। चल सुनली ने। कहै छी गा? तऽ कथी कहै छै कि हम सुनलियै कि एम की बेजी सब छठ करै छै ने मोहल्लाके लोग आर, तऽ बहुते कथी कहै छै मूर्ति बनेने छै गा। आ मूर्तियो बनेने छै तऽ और मेलो लगतै ने, मूर्ति सब साल बनै छै, अपना नहि करतै छठि तऽ एम की नहि बेर नीक करि। लगतै ने गा, अपनो करबै छठि तऽ। हँ तऽ नीक लगतै ने। आ सहबी तू सहबी गा? आ नहि सहबै हम तऽ माइए सहतौ तऽ की हेतै। अच्छा ले। जो बढ़िआँ से कनि चोरगरेमे छिलिह। अच्छा। ए कोबला वाला छै ने, नाच जो नचेबै ओहिठिना अचरा पर। नाचबो? हँ। हमहूँ नाचबै गा। आ चल ने नाचिय, खुशी के बात छै मे चल। से घरवारी हो ना, चंदा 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 छठ पूजा का। बाप बेटा दू होइया। चंदा लेबह? हाँ छठ पूजा का। अच्छा देबो चंदा, कनि बौआ जाइ छै घाट छिलै लए तऽ दुपहर मे लए जइह। हाँ पहले चंदा दह ने पहले तना। और चंदा तऽ देबे, कते के बान्ह लगा चंदा? 501 टका का। 501 टका? हाँ, ओहिमे में तोरा चौकी पर लाइटो लगता, चुकभुकिया बॉल लगता, मरकरी यौ, लगता। हाँ। अकरा केना 501 टका कहै छै यौ? तऽ अकर बेटा विदेश गेल छै कमबै लए। 1001 टका करू। अरे बौ कहली तऽ बड बढ़िआँ बुझली ने। आ 3 साल भए गेलै एको गो रुपैआ नहि भेल। या जन बनिमे कमबै छियौ तऽ छठि मैयाके कबुला केलियौ तऽ हैया ई छठि करै छियौ, दए देबौ 401 टका बुझली। हगो चंदा तू दही ने, छठि मैया तोरा पार लगेबे करतौ बुझली। आ ठेक लेलकै तऽ छठि मैया तब कि हमरो हमर छठि मैया ककरो ने ठकलकै बुझली कि नहि, छठिये मैया के लोग ठकि लै छै। आ नहि ठकबै बौ, देबै हम 401 टका चंदा दए देबौ। दैके चाही केला तऽ दए देलक उ। नहि सब कुछो मिलै छै ने। आ लेंटर के टोल में जो चंदा झाड़ ग ना ते आटा रहली तोरा टा दिअ पड़तौ चंदा। छोड़ा कोना रहि गेलै? मुखिया के भगिना हरियल छ, सरपंचो के देखै छियौ पोतार के गेल छ, आ मुखिया ओकरो भगिना तेना देखी कते बड्डी टड्डी छै, बेसी नहि बजिय, ई सब मन सनकिए रहै छै। आ मन सनकिए रहै छै। आ देखी ने, हैया देखी ने, हगो, आ सबटा देखी माथा में पगड़ी बान्हने छै। आ बान्हने छै तऽ की बड़े चंदे नहि लेतै, कोनो हमरा से मारि करत। ई देखै छी चश्मा पिन्हने छ, एकर बड़ खर्चा छै, चौक एकटा छोड़ा के मारऽ लगलै ने तऽ खून बहा देलकै मुँह से गो। ओकरो गलती हेतै तब ने मारने। अच्छा बौ दए देबौ चंदा 12 बजे बुझली। तू दुओ बाबू फुसुर फुसुर नहि करब बुझल ने, चंदा लाबऽ हमरो। चंदा दिअ पड़तै। बुझलियै तऽ चंदा तऽ देबे करबो 401 रुपैआ चंदा। आ रह ने देने छियै कनिये ककरो लए तऽ लाबै छियै तऽ दए दै छियै। ए छोड़ा कोना ए नटराज तू चंदा देबी की करबी? कनि घुसे के करहिन गो। बड़े चंदा दे बेरिया में दए देबो चंदा, कतौ से लाबि कऽ दै अखनी छियौ। दिअ पड़तौ अखनी। आब अखनी नहि छै तऽ 1-2 घंटा लए की फरक पड़ि जेतौ। तारीख धोला आबै छौ तोरा। अखनी लगतौ अखनी कि नहि? छोड़, छोड़, अखनी दिअ पड़तौ। छोड़ दे, छोड़, छोड़। अरे देखी तऽ बड़ो कहलियै केना चंदा केना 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 करे जा सब। अरे नहि लेबै ने। की मांगै छै? अरे बस चुप रह। किछो भऽ जेतै। नाका के बासा फाड़ि देबो, चंदा अखनी लगतौ। चाउर लेबै? अखन नहि चाउर ताउर नहि लै छियै, पैसा लगतौ पैसा। तोरे ककरा समझा चंदा ला लाबै छै कि मारि करबै लाबै छौ? चंदा लेबै ना। हो काका बहुत डेंजर आदमी छै। तो डेंजर के मतलब सबके खून केना घुरतै? कालर धेने रह छोड़ा देलियै, देखलियै कि नहि? अच्छा देबऽ बहु, चंदा दए देबऽ, बेरिया में देबऽ, बुझलियै? ला, ला, कहलियै ना। अच्छा तऽ ठीक दए छै, देबऽ। घाट पर हमरा सबके जे छै मिल जाना छै, नहि मिलतऽ तऽ तू सोचि लिअ। अच्छा से मिल जेतऽ ओहिठिना, बुझलऽ? जा देता घाट छिलै लए जाइ छै। कॉपी में देखियो, पढ़ू कनि नीक से देखियो तऽ। देखियो क्या करे के नाम छै, सब चंदा देना छै। सब दए देने छै। देखै छौ कि चश्मा लिए पड़तै? नहि से तऽ दए देने छै, देखै छियै लिखल छै करिया अक्षर भैंस बराबर छै। 51 छै ने लिखल? हँ से तऽ लिखल छौ, दए देबो बेरिया में, बुझली? ओकर चिंता नहि ले। आब हम अखन हम घाट छियो हम। आ चल ने तू तब घाट छिलिह। चाउर तोर नहि देखै छौ? चाउर कतऽ से देबै? खाय लए तऽ चाउर मिलबे ने। नहि करै छै। पैसा तऽ बुझलियै साँझ में बेरिया टाइम अच्छा, ला लिअ, चावल ला अखनी लिअ। दह ना। आ चाउर की करबह? चाउर कथी करबै, एकरे ने जमा होइ छै तऽ बेच के फेर ओहि पूजा में देबै। आदमी सब खाइ छै, दए दियौ। छठी मैया के जे मूर्ति बनेले तऽ तकरो ने चंदा लागै छै मूर्ति मिस्त्री के ना। अरे बहु महतारी से पूछी तऽ झो घर में चाउर तऽ दए देतै 2 अरे, किलो। दए आधे किलो रहै ना तो अखन लगा देलकै। खाना भात करतौ तब ने खेबही। आ जा ने बेरिये में दए देबो ककरो से पैंचो लए ए, कऽ। चल अपन के चल, अगर जादी छठि पकड़ने देखा देबै। बेरिया में जे नहि देली ने चल, तू चल, बुझलिए चल, चल। बासा फाड़ि देबो। बहु हे कनि एकरा समझा लिअ, बुझल? चंदा लाबै छै कि मारि करे लाबै छै, देखऽ पहिले कते सनकल दऽ छै। दिहऽ पाइ नहि। आ कह ठीक छै, हम ओके समझा दै हमरा छियै। साँझ देखी हमरा दऽ बाबू दिहऽ, कते पाइ के लाठी छै सार की तोड़ रे? तोड़। तोरा तू बड़ बची बुझली कि नहि? बेटा के सैंत ले, बुझली कि नहि? ए, छोड़ि दे, छोड़ि दे। धिया धिया पुता छै बाप, की करबी ओहि चंदा झोर का पहुँच बुझलियै। हम जाइ अहाँ छी कतऽ जाइ पोखरि छी पर, पोखरि पर जाइ छी कनि घाट हमरो छेके के छै, नहि तऽ कोइ छेक लै छै तऽ नहि होइत रहै छै, जगह नहि रहै के छै। कहै छै ओहि छोड़ा के देखियो तऽ ओ ठा ठा ओकरा नहि बैठा दिहऽ। चंदा ओहि छोड़ा के घाट जे छौ ने हमरे घाट रहै छै, सार के पोखरि उ में एते दुओ बापूत हाँ। उठा उठा फटका ओहि पैसा ये नहि देतै तऽ। हमर आबै छै तुरंत। ठीक छै, लऽ जाउ। लगवा देखियौ तऽ कते चंदा धरले। देखियौ फेर मिलबऽ पड़तै ने, टेंट वाला आरके दिअ पड़तै ने। देखै छियै तऽ 11,190 टका। 11,000 आ नहि ई प्लस कए दियौ। लगभग लगभग 50,000 तऽ लिख गेलै हँ काटा। हँ हँ चलू ओहि सब भए जेतै। हँ चलू, अहाँ सब झोरता बना, ठीक। हम जाइ छी। हँ हेलो, ए बनबारी टेंट हाउस। ए बे पैसा तोरा 5 दिना पहले दए देलियै, तू की कहली? टेंट लगा दै छियौ भैया तोरा मूर्ति पेंट होइ से पहले। मूर्ति हैया पूरे तैयार भए गेलै, फिनिशिंग भए गेलै, शीत गिरै छै ऊपरसँ मूर्ति आर भसरि जाइ छै। पैसा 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 5 दिना तोरा पहले दए देलियौ कि नहि दए देलियौ? हँ आ छठि से पहले जे नहि भेलो तैयारी, तोहर आदत बड़ी खराब छौ। और न घाट पर रहते लोग सुन हाथ उठबे तखनी तू ठोक ठाक करैत रहिए, झड़ल झाँटि नहि देबो से बुझि ले जे रहि गेल छौ से। जल्दी आ जल्दी। हाँ पूरे ओके होबाके चाही हमरा मूर्ति काम है से पहले टेंट लगबाके चाही। अच्छा ठीक छै, ठीक छै, जल्दी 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 जल्दी। बलदेव पंडित जी हँ हँ बजियौ। एना करबै तब हेतै? छठि लग गेलै, काल्हि हाथ उठा के लेकिन अहाँके मूर्ति नहि तैयार भेल। मूर्ति तैयार, मूर्ति के सारा चीज भइयो गेल छै, एहिमे अहीँमे ने कमी यऽ यौ। हमरामे कथी कमी छै यार? अहाँके काल्हे पुर्जी लिखा देलहुँ, एगो यानी नेपालसँ 3 गो रंग आनऽ पड़तै, ताहिके बादमे सारा सामान सजावटके आनऽ पड़तै निर्मलीसँ, ओ सब आनि कऽ अहाँ देबै तबे ने बादमे सब सजावट लगतै यौ। अहाँके हमरामे ओना कमी छै। मूर्ति के तऽ टांगो आर नहि बनेने छियै, घोड़ा के तऽ जियो आर नहि बनेने छियै अखनी तऽ लिख। कोइमे नहि बनल छै, हमरा देखऽ तऽ। ए घोड़ा के तऽ जियो नहि यऽ, देखियौ तऽ। जी एहिमे आब बनेबै ने यौ, पहिने अहाँ रंग आनि कऽ देबै तब ने, हमर जे सामान ऑर्डर छै ओ सामान ऑर्डर करने छै, ओ सामान देबै ने अहाँ आनि कऽ। सामान थोड़ा आर के भेजना छै, आबि रहल छै, आ टेंशन नहि लिअ। तऽ फेर हमरा पर कथी लए दान सरकार करै छियै अहाँ यौ? नहि देखै छी भिड़ले छियै, भिड़ले छियै, कनिके माटि एना कऽ चटबै छियै, जेना लगै छै अङ्गना घर ढोरै लए अहाँ आयल छियै। अङ्गना घर ढोरै लए केना आयल छियै? बुझै छियै आब हमर काम सफल भेल जाइ छै तऽ अहाँ रंगदारी अहाँ बतियाइ छियै हमरा साथमे। ई रंगदारी बतियाबै वला कोन बात छै? करबै तऽ करू करू, आ नहि करबै तऽ छोड़ि दियौ, दोसर मिस्त्री लाबि लेबै, बुझलियै कि नहि? आना नहि बजियौ। आधा काम करा लेलियै, दोसर मिस्त्री आनि लेबै अहाँ? नहि करू जल्दी सिना। यौ अहाँके अहाँके की बुझा पड़ैए, पैसा नहि देबै? पैसा एहनो कबले नहि देबै, काम करबै तब ने पैसा देब। कथी करै छै एहिठिना तऽ? देखै छी मर मेला नहि तऽ एना एना घोड़ाके जी आरू दाँत आरू माजै लए आयल छियै, कोलगेट लाबि देब। अहाँ कमेटी छियै ने यौ? हँ। अहाँ कहिया हमरा मूर्ति बनेलियै, खर बान्हलियै, तहियासँ तऽ अहाँ आइए नजर देखबै छियै। अच्छा कनि चन्दो भाइ साहब झोरै छलियै तब ने देब, बात से छै। चन्दा? हँ। असगर हेतै हमरा बाबू पर तऽ बनबली। तऽ नहि हेतै तऽ ओहिना माटि लए कऽ ढोरू हम, चलू। माटि ई कोनो बात भेलै हँ? तऽ फेर अहाँ केना कहै छियै मौगी नहाय ढोरै छै? लिअ, गलती भए गेलै, ढोरू ढोरू ढोरू। सामान मंगाउ फास्टमे। अच्छा ठीक छै, लिअ।